जय जनक नन्दिनी। हम राजनाथ पंडित अपने लोकनिके मैथिली अलंकारक एहि यूट्यूब चैनल पर हार्दिक हार्दिक स्वागत कऽ रहल छी। आशा करैत छी जे अपने लोकनि नीक हैब आओर पढ़ि लिख रहल हैब। आउ आइ जे छै से हमरा सबके पढ़बाक अछि प्रभास कुमार चौधरीके विषयमे। जे केओ गोटा मैथिली विषयसँ प्रतियोगिता परीक्षा सबके तैयारी करै छी हुनका सबके लेल ई वीडियो बहुत उपयोगी हैत। तऽ आउ देखैत छी प्रभास कुमार चौधरीके विषयमे। प्रभास कुमार चौधरीके जन्म 2 जनवरी 1941 ईस्वीके भेल छलनि। प्रभास कुमार चौधरीके जन्म कहिया भेल छलनि? 2 जनवरी 1941 ईस्वीके दरभंगा जिलाक पिंडारूच गाममे। दरभंगा जिलाक पिंडारूच गाममे 2 जनवरी 1941 ईस्वीके प्रभास कुमार चौधरीक जन्म भेल छलनि। हिनकर पितामहक नाम छलनि रामचंद्र चौधरी और पिताके नाम छलनि सुरेंद्र चौधरी। मैट्रिक के परीक्षा 1957 ईस्वी में एम एल एकेडमी लहरियासरायसँ मैट्रिक कयने रहथिन आओर तकर बाद पटना साइंस कॉलेजसँ 1960 ईस्वी में आई ए केलखिन। 1962 ईस्वी में राजनीति शास्त्रसँ बी ए केलखिन आओर 1964 ईस्वी में राजनीति शास्त्रसँ एम ए आओर 1966 ईस्वी में सेहो एम ए कयने रहथिन। ठीक छै, राजनीति शास्त्र आओर इतिहासमे क्रमशः 64 आओर 66 में एम ए उत्तीर्ण भेल रहथिन। तकर बाद वृत्तिके रूपमे जँ देखी हिनकर की रहनि पेशा, तऽ 1966 ईस्वीमे भारतीय जीवन बीमा निगममे प्रथम श्रेणीक पदाधिकारी रहथि। भारतीय जीवन बीमा निगममे प्रथम श्रेणीके पदाधिकारीके रूपमे कार्यरत रहथिन। हिनक पहिल आ दोसर कथा वैदेहीमे छपलनि। वैदेही पत्रिकामे जे छै से हिनकर पहिल आओर दोसर कथा जे छै से छपल छलनि, अर्थात हिनकर शुरुआत वैदेही पत्रिकाके लेखनमे लेखनसँ भेलनि। पहिल कथा छनि हिनकर धरती कुहरि उठल, कहरि उठल, धरती कुहरि उठल 1956 ईस्वी, धरती कहरि उठल 1956 ईस्वीमे। दोसर कथा प्रतीक्षा 1957 ईस्वीमे। पहिल जे छै से वैदेहीमे छपल रहै धरती कहरि उठल 1956, दोसर छै प्रतीक्षा 1957। मुदा ई दुनू कथा हिन्दीमे छपल छनि। ठीक छै, पहिल कथा हिनकर छपल छलनि ओ हिन्दीमे छलनि धरती कहरि उठल आओर प्रतीक्षा। हिनक पहिल मौलिक मैथिली कथा मिथिला मिहिरमे बाहर इजोत भीतर धुआँ 1962मे प्रकाशित भेल। मिथिला मिहिर पत्रिकामे हिनकर पहिल मौलिक मैथिली कथा जे छै से बाहर इजोत भीतर धुआँ 1962 ईस्वीमे प्रकाशित भेल। बाहर इजोत भीतर धुआँ 1962मे मिथिला मिहिरमे छपल। हिनक पहिल कथा संग्रह नव घर उठे पुरान घर खसे 1964 ईस्वीमे प्रकाशित भेल। पहिल कथा संग्रह जे छै से कहिया प्रकाशित भेल? तऽ 1964मे। कोन की नाम रहै? तऽ नव घर उठे पुरान घर खसे। नव घर उठे पुरान घर खसे 1964 ईस्वीमे हिनकर पहिल कथा संग्रह प्रकाशित भेल। एहिमे 11 गोट कथा छल जाहिमे सँ 10टा मिथिला मिहिरमे प्रकाशित भऽ गेल छल। एहिमे जे छै नव घर उठे पुरान घर खसेमे 11 गोट कथा छै जाहिमे से 10टा कथा मिथिला मिहिरमे प्रकाशित भऽ चुकल छल। एकटा कथा अभिव्यंजना पत्रिकामे मुक्ति नामक शीर्षक कथा छल जकर नाम बदलि कऽ नव घर उठे पुरान घर खसे कयल गेल छल। अभिव्यंजना पत्रिकामे जे एकटा मुक्ति नामक कथा छपल छलै तकरे नाम बदलि कऽ नव घर उठे पुरान घर खसे एहि संग्रहके नाम कयल गेल छै। हिनक 4टा कथा संग्रह प्रकाशित छनि। 4टा कथा संग्रहमे कोन कोन कथा संग्रह छै से देखल जाय। हिनकर 4टा कथा संग्रह जे छै ओहिमे छै पहिल नव घर उठे पुरान घर खसे, नव घर उठे पुरान घर खसे 1964। दोसर छै कथा प्रभास, तेसर छै प्रभासक कथा आओर चारिम छै दिदवल। ठीक छै, नव घर उठे पुरान घर खसे, दोसर छै कथा प्रभास, तेसर छै प्रभासक कथा आओर चारिम छै दिदवल। ठीक छै, एक बेर पुनः देखल जाय ईस्वी सहित। तऽ नव घर उठे पुरान घर खसे 1964 ईस्वी, कथा प्रभास 1988 ईस्वी, प्रभासक कथा 1989 ईस्वी आओर दिदवल 2004 ईस्वी। हिनका प्रभासक कथा कथा संग्रह पर 1990 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। जे प्रभासक कथा छै, प्रभासक कथा, एहि प्रभासक कथा पर हिनका ई प्रकाशित भेल छलै 1989मे आओर एहि पर 1990 ईस्वीमे जे छै से हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। ठीक छै, ध्यान रखबाक अछि। जे प्रभासक कथा 1989 ईस्वीमे प्रकाशित भेल, जाहि पर अगिला वर्ष यानी 1990 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। हिनक 5 गोट उपन्यास प्रकाशित छनि। ओहि पाँचो उपन्यासके नाम एक बेर क्रमसँ देख लेल जाय। पहिल छै हिनकर अभिशप्त, अभिशप्त नामक उपन्यास, दोसर छै युग पुरुष उपन्यास, तेसर छै हमरा लग रहब उपन्यास, चारिम छै नवारम्भ आओर पाँचम छै राजा पोखरिमे कतेक मछरी। राजा पोखरिमे कतेक मछरी, ई 5टा उपन्यास प्रभास कुमार चौधरीक बहुत प्रसिद्ध उपन्यास अछि, जाहिमे सँ पहिल अछि अभिशप्त 1970 ईस्वीमे प्रकाशित भेल छल, युग पुरुष 1971 ईस्वीमे, हमरा लग रहब 1977 ईस्वीमे, नवारम्भ 1979 ईस्वीमे आओर राजा पोखरिमे कतेक मछरी 1981 ईस्वीमे। प्रभास जीक समस्त कविता, निबंध ओ एकांकी मंदाकिनी नामक कथा संग्रहमे प्रकाशित अछि। जते हिनकर कविता छै, निबंध छै, एकांकी छै, सबटा एकटा कथा एकटा संग्रह छै जकर नाम छै मंदाकिनी। मंदाकिनी संग्रहमे संग्रहित अछि हिनकर सबटा कविता, निबंध ओ एकांकी। हिनक 2 गोट रेडियो एकांकी अछि। देखियौ हिनकर कोन कोन एकांकी छै, तऽ हिनकर जे 2टा एकांकी छै ओहि एकांकीके नाम छै नवारम्भ आओर जाउ अहाँसँ नहि बाजब। ई 2टा हिनकर रेडियो एकांकी छै जे पहिने रेडियो पर प्रसारित होइत रहै, तऽ ओहिमे एकांकीमे छै हिनकर पहिल नवारम्भ आओर दोसर छै जाउ अहाँसँ नहि बाजब। ई दुनू हिनकर एकांकी लिखल छनि। एकांकी हिनकर छनि नवारम्भ आओर जाउ अहाँसँ नहि बाजब। ई विभिन्न पोथी एवं पत्रिकाक सम्पादन केलनि। देखियौ कोन कोन पोथी आओर पत्रिकाके सम्पादन केलखिन, तऽ ओ छै अहाँके समाधान कथा संग्रह छै, एकर सम्पादन केलखिन। दोसर छै अहाँके संकेत, समाधान के सम्पादन केने छथिन। संकेत काव्य संकलन के सम्पादन 1973 में केने छथिन। अनामा पत्रिका के सम्पादन केने छथिन 1964 में। कथा दिशा पत्रिका के सम्पादन केने छथिन आओर प्रवासी वार्षिक पत्रिका के सम्पादन सेहो केने छथिन। ई तीनू जे छै से क्रमशः अहाँके पत्रिका अछि आओर ई दुनू एकटा कथा संग्रह एकटा काव्य संकलन। तऽ समाधान कथा संग्रह 1961 ईस्वी में, संकेत काव्य संकलन 1973 में, ई दुनू के सम्पादन केने छथिन। एकर अतिरिक्त पत्रिका में अनामा कथा दिशा और प्रवासी, अनामा कथा दिशा और प्रवासी पत्रिका के सम्पादन केने छथिन। हिनक कथा प्रभास में 28 गोट कथा संग्रहित अछि। कथा प्रभास जे छै ध्यान रखबाक अछि, हिनका एकटा कथा प्रभास छै, दोसर छै प्रभासक कथा। प्रभासक कथा पर हिनका साहित्य अकादमी भेटल छै, जाहिमे पहिने प्रभास हुए, प्रभास कुमार चौधरी के कथी पर भेटल छै, तऽ प्रभासक कथा पर साहित्य अकादमी पुरस्कार प्रभास कुमार चौधरी प्रभासक कथा। ध्यान रखबाक छै, प्रभास प्रभास पहिने रहत, ठीक छै। प्रभासक कथा प्रभास कुमार चौधरी के साहित्य अकादमी पुरस्कार 1990 ईस्वी में, ठीक छै। तऽ हिनक कथा प्रभास में 28 गोट कथा संग्रह संग्रहित अछि, कथा संग्रहित अछि। नव घर उठे पुरान घर खसे में 11टा कथा अछि। प्रभासक कथा में 27टा कथा अछि, ठीक छै, 27 गो, जाहि पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छै। प्रभासक कथा में कतेक कथा छै, तऽ 27टा कथा संग्रहित अछि। दीदवल में 20 गोट कथा संग्रहित अछि। जे दीदवल छै ओहि दीदवल में कतेक कथा संग्रहित अछि, 20टा, ठीक छै, 20टा कथा कोन में छै, दीदवल में। प्रभासक कथा में 27टा छै, से ध्यान रखबाक अछि। एकर अतिरिक्त हिनक कथा छनि धमकी, सुख, धमकी छै मिथिला मिहिर में 1970 में, सुख छै मिथिला मिहिर में 1970 में, ई सब हिनकर कथा छै धमकी और सुख। प्रभास जी के पहिल उपन्यास अभिशप्त 1970 ईस्वी में पुस्तकाकार प्रकाशित भेल, जे कहल गेल छल पहिने। ओहि वर्ष मिथिला मिहिर में धारावाहिक रूपे प्रकाशित भेल छल। कहल जाइ छै 1968 में आखर पत्रिका में प्रकाशित अभिशप्त कथा के विकसित रूप अछि। हाँ, तऽ ई कहल गेल छै जे ई पहिने कथा रहै, बाद में उपन्यास भेलै, तऽ जे कथा रहै जे आखर पत्रिका में छपल रहै ओकरे विस्तृत रूप जे छै से ई उपन्यास बनि गेलै। तऽ ई छै अभिशप्त। अगर कथा पूछल जाय तऽ 1968 में कोन पत्रिका में, तऽ आखर पत्रिका में। ई आंचलिक उपन्यास अछि, जकर नायक छथि प्रकाश और नायिका छथिन शोभा। अन्य पात्र में नाम छै मीरा, उमा, ई सब और पात्र सब एहि उपन्यास में छै। तऽ ई जे अभिशप्त छै, एहि अभिशप्त उपन्यास के जे पहिने केहन उपन्यास छै, तऽ आंचलिक उपन्यास छै। नायक के छथि तऽ प्रकाश छथि और नायिका के छथिन तऽ शोभा छथिन। हिनकर दोसर उपन्यास छनि युग पुरुष। दोसर कोन उपन्यास छै, दोसर उपन्यास छै युग पुरुष। ध्यान रखबाक छै। ठीक छै, अभिशप्त जे छै ओकर नायक नायिका के छै तऽ प्रकाश आओर शोभा। दोसर जे उपन्यास छै युग पुरुष, ई अहाँके 1971 ईस्वीमे मिथिला मिहिरमे प्रकाशित भेल छल आओर पुस्तकाकार जे प्रकाशितके बात करी तऽ 1978 ईस्वीमे ई पुस्तकके रूपमे एलै, पोथीके रूपमे बनि कऽ एलै। पुस्तकाकार प्रकाशित भेलै 1978 ईस्वीमे, 1978 ईस्वीमे। चम्पा आ शोभाके प्रेम प्रकरण पर आधारित अछि ई जे छै उपन्यास, ई कथी पर छै तऽ चम्पा आओर शोभाके प्रेम प्रकरण पर आधारित छै। अन्य पात्रमे छथिन रत्ना आओर शंकर। युग पुरुष उपन्यासक तुलना टी एस इलियटके दी वेस्ट लैंडसँ कयल जाइत अछि। टी एस इलियटके लिखल जे उपन्यास छै दी वेस्ट लैंड, एहिसँ युग पुरुष उपन्यास, प्रभास कुमार चौधरीके जे युग पुरुष उपन्यास लिखल गेल छै, एकर तुलना कयल जाइ छै केकरासँ तऽ टी एस इलियटके दी वेस्ट लैंडसँ कयल जाइ छै। कोन पोथीके तऽ युग पुरुषके। हिनक तेसर उपन्यास थिक हमरा लग रहब। ई बहुत प्रसिद्ध उपन्यास अछि, ग्रेजुएशनमे एकरा पढ़ूके छल। तऽ हमरा लग रहब जे छै उपन्यास छै, ई उपन्यास 1974 ईस्वीमे प्रकाशित भेल छल। एहि उपन्यासक सृजनक श्रेय उपन्यासकार अपन पितामही बाबीके दैत छथि। पूछल जाइ छै प्रश्न जे ई जे हमरा लग रहब छै, एहि उपन्यासके सृजनके श्रेय किनका देने छथिन लेखक, तऽ ओ देने छथिन अपन पितामही, पितामही अर्थात दादीके, यानी जिनका ई बाबी कहै छलखिन, तऽ बाबीके दैत छथि। लेखक कहैत छथि सुग्गी रानी खिस्सा, सुग्गी रानीक खिस्सा दादा बाबूजीसँ कहै छलाह। के कहै छलखिन? सुग्गी रानीके खिस्सा बाबूजी दादा। एकर पहिल भाग अछि रूसल जाइत सुग्गी रानी, दोसर भाग थिक हमरा लग रहब। आओर दोसर भाग जे हमरा लग रहब छै, एहिके नाम पर एहि उपन्यासके नाम छै हमरा लग रहब। तऽ ध्यान रखबाक अछि दुनू भागके नाम, रूसल जाइत सुग्गी रानी आओर दोसर भाग छै हमरा लग रहब। एकर नायक छथि प्रणव, नायिका छथिन शीला। ई हिनकर नायक नायिका, हमरा लग रहबके नायक नायिकाके नाम बहुत पूछल जाइ छै, तऽ ध्यान रखबाक अछि नायक छथि प्रणव, नायिका छथिन शीला। अन्य पात्रके बात करी तऽ ओ छथिन माला, कल्लू चौधरी, मुनेसरा, ई सब एहिमे पात्र छथिन। तीनटा उपन्यास देख लेलहुँ, चारिमके बात करै छी। चारिम जे हिनकर उपन्यास छै ओहि उपन्यासके नाम छै नवारम्भ। नवारम्भ 14 जनवरी 1969 ईस्वीके प्रकाशित भेल छल। ठीक छै, एहि उपन्यासके तीन भाग अछि। कोन कोन भाग छै? हवेली मोहनपुर, लंका मोहनपुर आओर उत्तरकांड। ई जे नवारम्भ उपन्यास छै एकर तीनटा भाग छै, हवेली मोहनपुर, लंका मोहनपुर आओर उत्तरकांड। नायक छथिन रवि। महत्वपूर्ण जे बात छै जे एकर नायक के छथिन तऽ रवि। अन्य पात्रमे श्रीकान्त चौधरी, मंगला, गौरी, राम चौधरी, लव, ई सब जे छै से एहिमे पात्र छथिन। हिनक पाँचम उपन्यास थिक राजा पोखरिमे कतेक मछरी, जे कि 1981 ईस्वीमे प्रकाशित भेल। एकर नायक छथि भास्कर, अन्य पात्र छथि किरण, आरती, राजा। ठीक छै, अन्य पात्रमे जे छै से के सब छथिन तऽ किरण, आरती, राजा। भास्कर छथि एकर नायक। कोन केकर तऽ राजा पोखरिमे कतेक मछरी, जे कि 1981 ईस्वीमे प्रकाशित भेल छल। 1981मे प्रकाशित भेल छल। नायक छथि भास्कर, अन्य पात्रमे छथिन किरण, आरती, राजा, ई सब। ठीक छै, मन्दाकिनीमे 11 गोट निबन्ध अछि। अभी जे मन्दाकिनी छै जाहिमे निबन्धो छै, एकांकियो छै, किछु कथो छै, तऽ एकर जे संकलन छै एहिमे 11 टा केवल निबन्ध छै। निबन्धके नाम ध्यान रखबाक अछि। मैथिली कथा साहित्य गतिरोधक आशंका, मैथिली कथा साहित्य गतिरोधक आशंका। दोसर छै मैथिली आ आकाशवाणी, अनौपचारिक कथा वार्ता, ललित माने, कथा लिखबाक क्रममे हमर रचना, कहिया धरि अँकुरी खाइत रहब, इतिहास वर्णन, ग्राहके नहि पाठको चाही, गल्प सम्राट हरिमोहन बाबू आ अन्तमे, ई सब जे छै शीर्षक से निबन्ध छै। ई सब निबन्ध शीर्षकके नाम अछि। ठीक छै, शीर्षक से ई सब नामसँ की छै तऽ निबन्ध छै। मिथिला मिहिरक नवम्बर 1974 ईस्वीके अंकमे हिनक एक गोट एकांकी प्रकाशित भेल, जाउ अहाँसँ नहि बाजब। मिथिला मिहिरमे छपल छै हिनकर दूटा एकांकी कहने छलहुँ, जाहिमे से एकटा छै जाउ अहाँसँ नहि बाजब, जेकि नवम्बर 1974 ईस्वीमे मिथिला मिहिरमे प्रकाशित भेल छल। एकर नायक छथि प्रीतम आओर नायिका छथिन निरुपमा। एकर नायक के छथिन प्रीतम आओर नायिका के छथिन निरुपमा। ठीक छै, तऽ एखन जे हमसब देखलहुँ हेँ ई छथि अहाँके प्रभास कुमार चौधरी, जिनकर जन्म देखलहुँ, नाम पिता, नाम गाम, पिताके नाम, पढ़ाइ लिखाइ ई सब देखलहुँ। एकर अतिरिक्त हिनकर पहिल कथा कहिया छपलै, कोन पत्रिकामे छपलै, कोन कोन कथा छै, कोन कथा हिनकर फेमस छै, कोन कथा संग आओर चारिटा जे कथा संग्रह छै ओहिमे कोन कथा संग्रह पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। आओर ओकर प्रकाशन वर्ष की सब छै ई सब चीज जे छै से एखन देखलहुँ जे एकटा सङ्कलन छै मन्दाकिनी नामसँ ओहिमे की सब चीज छै ओकर एकर अतिरिक्त नवारम्भ आओर जाउ अहाँसँ नहि बाजब ई जे एकाङ्की छै से सब देखलहुँ ई एकाङ्की छै एकर अतिरिक्त ई जे पोथी आओर पत्रिकाके सम्पादन सब केने छथिन से सब देखलहुँ आ कोन कथामे कते कथा संग्रहित छै से सब देख रहल छी पत्रिकामे की सब छलै से सब देखलहुँ आओर एकर प्रकाशन वर्ष जते भी उपन्यास छै सबटाके प्रकाशन वर्ष कोन पत्रिकामे प्रकाशित भेलै एकर नायक नायिका के छथिन एहि सब उपन्यासके ई सब चीज जे छै से देखलहुँ। तऽ ई सब मुख्य बिन्दु सब छै जे मुख्य बात सबके सब गोटाके याद रखबाक अछि ताकि अहाँके जे एग्जाम अछि मैथिली विषयसँ जे भी कोनो एग्जाम छै अहाँके या तऽ स्नातकके हुए स्नातकोत्तरके हुए अथवा बी पी एस सी शिक्षकके लेल हुए अथवा नेट जे आर एफ अथवा पी एच डी एडमिशनसँ सम्बन्धित जते भी एग्जाम छै एहि सब एग्जाममे अहाँके महत्वपूर्ण अछि ई सबटा प्रश्न। आशा करै छी अहाँ सब गोटाके नीक लागल हैत आ जँ नीक लागल अछि आ चाहै छी जे एहिना आओर आगू वीडियो सब अबैत रहए तऽ एहि वीडियोके लाइक कऽ दियौ शेयर कऽ दियौ आओर कमेन्ट सेहो कऽ दियौ आओर जँ सबसँ पहिने अहाँ ई वीडियोके प्राप्त करय चाहै छी तऽ सब्सक्राइब कऽ कऽ बेल आइकन जे छै घंटीके निशान तकरा जे छै से दबा कऽ ऑन कऽ लिअ ताकि सबसँ पहिने अहाँ लग वीडियो पहुँचे आओर डिटेल्स जानकारीके लेल पी डी एफ प्राप्त करबाक लेल 7903764319 हमर एहि नंबर पर अहाँ सम्पर्क कऽ सकै छी। एहि तरहे अहाँके ई वीडियो जँ अहाँ सबके नीक लागल नीकसँ देख रहल छी तऽ बहुत बहुत धन्यवाद।